कनिया भरि दिन जे अङ्गनामे बैसल रहै छहक तऽ बाध बन हमरे पर छोड़ि देने छहक आँय? ओ, हम आब बूढ़ हम भेल भरि दिन- हम नहि सकै भरि छी दिन अंगना में हम बैसल रहै छियै दूरा पर करिते छियै अंगना घर के करिते छियै तऽ आब कतऽ जइयै गाछ पांगऽ लए जइयै तिलका शीशो आँय गाछ पांगऽ लए जइयै तोरा गाछ पंगेला कहै तऽ की छियह? कहै नहि, नहि, एना छथिन? मुँह उठा कऽ किया बजै हाँ? छह आँय किया मुँह उठा कऽ बजै छह लाज धाक कनिकबो नहि होइ छै तोरा कथी के लाज कथी के लाज कथी के लाज रे मन तऽ होइए कनि डायना चाहे बाप रे केहन तोड़ दीती कथी के लाज कथी के लाज बुढ़बा रे कथी के लाज हम की कहलियै तोरा हम किछु बात कहलियै हँ तो हमर ससुर छै ने हैं? ससुर छै ने हाँ। सा नहि छै ने सा नहि छै ने हाँ? केहन ए तो हमर सा नहि छै बाज ने बाज ने नहि ने छै नहि, हाँ? नहि। हुकूमत जनेबे हमरा पर हमरा पर हुकूमत जनेबे तो हमर सा छै हे तोहर घर वाला के बाप छियै ना हाँ? है तऽ कहि नहि सकै छियै कहि नहि सकै छियै घरवाला के बाप छै तऽ तू मालिक भेली हमर की तो हमर नहीं, मालिक बे, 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 बाप रे, बाप रे। मालिक भेली ना नहीं हाँ? नहीं नहीं किछु कहब मालिक भेली ना नहीं तो किछु कहब नहीं किछु अरे। कहब ए, गार्जियन बने के कोशिश नहीं करिए गार्जियन बने के कोशिश जे कैले ना गार्जियन बने के कोशिश कैले ना तो झरबो में माथ के मुरई जका पर से तोड़ देबो दूरा बजो दूरा बजो जा नीक नहि करता टप, भगवान टप, टप। भगवान नीक नहि करता हुंडी लगैये हमरा से नीक नहि करता भगवान हुकूमत जानत जेना ई हमर घरवाला रहत घरवालाके तऽ हम एगो वैल्यूए नहि करै छी जे दिल्लीसँ कमा के पठबै छी आ ई बुढ़बा देख ने तोरा तऽ चटनी जकाँ हम बसिया भात जकाँ नहि गलाके मार देलियौ तऽ देखी जाइ छियै देखै लए बुढ़वाके मारतै की कतऽ जाइ छै भनभना जाइ छै अपने मना सके असगरे की भनभना जेबै गाँव घरमे ई रहै छथिन तऽ उचित अनुचित के नहि देखै छथिन जे कतऽ के की कऽ रहल छै नहि कऽ रहल तऽ हमरा छै किछु से। पता रहतै तखने ने किछु कहबै हिनका किछु नहि पता छै ना हमरा भी किछु पता नहि की आँय? भेलै की होतै से पहिले कहत ई ललिया जे छै आ से एकर ससुर जे छै घंटी काका ओकरा कत मार मारै छै बुढ़वा के से ने हिनका पता छनि हैं एके गो जे से बेटा कहऽ पुतोह पहिले। ओकरा। हँ एके गो बेटा पुतोह छै बेटा दिल्ली रहै छै बाहर रहै छै ओ। बाहर रहै छै बढ़िआँ कमाइ है पैसा आ तकर बाद की पैसा कमेने से की हेतै आ माय बाप के चुरतै पकड़ि कऽ तऽ पैसा काम देतै हैं ओ कनिया मारे है कनिया कनिया मारै छै बुढ़वा के बड़ी जुलुम कर रहल है ई बात आ देखथुन गाम घर के एहन संस्कारहीन करै छै जे काल्हि भने देखतै तऽ हिनको बेटा मारतन हमरो मारत मारत कि नहि मारत देखा देखी सब देखा दे सिखतै सब ने। होइ छै, उ ससुर मारे हम मारे ससुर के तऽ ई सब की करै छथिन रे हम तऽ जाइ छियै ओकरे कहबै जे किया केना अहाँ अन्याय करै छी अन्याय एहन नहि करू आ जेहने जुलुम कर ई तऽ जुलुम करे सरासर जुलुम। माता पिता गंगा दाखिल होइ छै गंगा समान होइ छै माता पिता से आँय? बढ़ि के संसार में कुछ वएह ने लोग जाइ छै गंगा कमला नहाय लए नहाय घरे लए। पे गंगा कमला छै तऽ तकरा लोकके सुझबे नहि करै छै जे गंगा कमला हमरा कतऽ अछि तऽ ओकरा सेवा लोक नहि करतै छुटे से जतै सिमरिया नहाय लए गंगा नहाय लए ई बात तऽ ठीक से है पहिले कहू ना ओ सबसे किछु हेतै कुछो जे ससुरके नहि सेवा होइवला करू छै, आब से पहिले आब बताउ कहू। कि धन संपत्ति सब कुछ ओकरे हेतै बुढ़वा मरला के बाद है आ तब ओहि बुढ़वा के तऽ कष्ट दऽ रहल दिक्कत रहल तऽ नीक नहि होतै ओकरा धन सम्पत्ति बुढ़वा एते गरज के देने छै बुढ़वा घर नहि बनलकै बेटो कमाइ छै तऽ नहि बनलकै घर लेकिन तैयो तऽ बुढ़वा जमीन जथा एते अरैज देलकै आ से एकरा करती दिमाग छै एकरा बुझे नैहरामे एनाहिते केलकै हन ताहि एहन कुलक्षणी एलै उठि कऽ कलमुही बाप रे आँय? घर के नाश कऽ देतै घर के नाश कऽ देलकै आब की की करतै नाश बुढ़वा के आब बताउ। दिन राति पीटै छै आ ई हमरा बुढ़वा के शोके लोक से मरि बुझने जेतै छथिन शोके से मरि जेतै बुढ़वा सबके जाइ छथिन पंचायती करै ला हिनका ई नहि अच्छा, कान हमरा मे खबर गेल मिलतै तऽ हम ओकरा- कहथुन ओकरा घरे जाकऽ हमहूँ जाइ की भेलनि काका बड़ा उदास उदास देखै छी की करब उदास नहि रहब तऽ आब पहिलेवला युग जमाना थोड़े छै आब तऽ समय बदलि गेलै लोग टी वी देखै छै मोबाइल देखै छै हँ टी वी मे जे छै से देखबैत रहै छै केना सास ससुरके मारै छै दुःख दै छै सएह हमरो घरमे शुरू भऽ गेलैए की शुरू भऽ गेल बड्ड मारैए बड्ड दुःख तकलीफ मारैए दैए। हँ के पुतोह आओर के देत बताब तऽ गलत बात छै किछु कहै छियै आ लड़का कहाँ गेल लड़का नहि छै परदेश चलि ओ, गेलै ताहि दुआरे। हँ। जाहि कालमे कहने छलैया आकि बाबूके कोनो तरहके दिक्कत नहि होइ लेकिन नहि पूछू कनिया हमरा जे दिक्कत होइया अब की कहब मुँहे मुँहे आस पास के कोई कुछ कहै नहि ओकरा कोइ नहि अबै छै कहै लए ए, हँ ओना जे एतै ने कहै छै हमरा अङ्गनामे जे आयत तकरा हम कोनो दशा नहि बाकी ए, की छोड़बै। दशा ने देखियौ आब हम इएह बात पर हम जाइ छियै ओकरा अंगना केना आइयो समझे मारलक हँ, आइयो आइयो मारलक हँ। बता बता आ पहिले जे खाय लए भेटै छल बेटा छला खाय लए आब कतऽ कतऽ जे होइया बासी तासी होइ छै ने सएह दऽ दैया खाय लए चुपचाप खा लै छी बताबू। किछु नहि बजै छी आ जँ बजलहुँ तऽ जा से रुकथिन हम जाके ओकरा किछु कहै छियै देखै छियै हमरा से की करै है ओ देखऽ। सेहो बतबै छियै ओकरा कनिया अभिये सुति कऽ उठलहुँ हन जे झाड़ू मारै छी ना हम अंगना में तीन फेरा के लगबै छी आउ ने बैसू ने दीदी अच्छा तीन फेरा के लगबै छियै बैसू की अहाँ लगमे बैसै लायक अहाँ छी से पहिले कहू बैसू जा हम की कऽ देली ककरा हम की कऽ देली एहिसँ अन्याय बढ़ि कऽ की करब से कहू बुढ़बाके जे उठा उठा कऽ बजारै छै कते कठिनसँ बुढ़बा बेटाके पढ़ेलकै लिखेलकै सभटा केलकै आइ बेटा गेलै हन नौकरी करै लए अहाँ एलियै हन बियाह कऽ तऽ बुढ़बाके मारै छियै कहाँसँ बुढ़बाके सुख देतियै तऽ बुढ़बाके बुढ़बा दुख दै हिनका छियै। कहऽ गेलै ने आँय? के बुढ़बा हिनका कहऽ गेलै ने बुढ़वा हमरा जे नहि हम कहऽ दशा गेलै। करै छियै। एगो चीज सुनू बुढ़वा नहि कहऽ लगलै तऽ नीक बात कनि गाममे छिपितो रहै छै लेकिन अहूँ जनैत हेबै खराब बात नहि गाममे छिपित होइ छै एते करबै तते हल्ला उठबे करै छै से कहू पहिले आँय देख एक तऽ हम दोसरके कहनामे नहि रहै छी ई हमरा घरके पर्सनल मैटर छै हमर ससुर छै ओकरा हम कहुना रखियै मार के रखियै पीट के रखियै जात के रखियै पीच के रखियै ओ हमर टेंशन छै हिन हिनकर घर कोन दर छै जे कोन मुँह से एलन हमरा घरे दौड़ नहि छै तऽ कोन दाग लागल छै हमरा घर में से पहिले कहू कोन अहाँ देखलियै हन दाग लागल छै ना हिनका घर में कोन ओएह तऽ एहन पूछै छी। ना ना कोइ कहलक आइ तक जे जे अपना परिवार ससुर के के पगड़ी मारलकै कि टांगल साउस छी के मारलकै जे लोग देखै छै सलाम करऽ लगै छै सलाम करऽ सब लगै करम छै के तऽ हिनकर घर अपन भरल के अहाँ से कम में अहाँ सब से करम कम के में हिनकर घर अपन भरल। अपना तरफ झांकि लिअ जे हम अपना केहन छी तरफ तऽ हम झाँकि दोसर के लिअ। कहै छै छली बहरिया झाँप ने लेली बहरिया हाँ। खाप तऽ आइ एली ससुर हन के अहाँ दशा तऽ लोक करै के छी। देखबै छै काल्हि हाँ। जे एलै से बड़ ओ। कुकर्मी अहाँ बड़ सुकर्मी हाँ। आ सबसँ कुकर्मी अहाँ तऽ एते पूजा केली जे सास अहाँके मुसहरा दवाइ खा के मरि गेल ओ अहाँ देखै लए आयल एते रहियै। अहाँ सेवे गामे केलियै माले कि खुशी से दुनियामे सब मुसहरा चीज दवाइ छै, चाट के बुढ़िया गाले मरि गेलै। मौगी आ चटे चोर नहि अहीं कहै सबके छै। रहै बुझलियै नहि कोनो दोसर जानै सबके छै। नहि रहै ई नहि कि हिनका अहाँके से बचाल सब छै तऽ हम नहि जानै छी। तऽ कहला हम नहि जानै छी। सबके सब कहै छै सब लेकिन जानै छी। रियल में के केहन छै से सबके सब देखै छै बुझलियै पंचायती ने? करै लए जा। पंचायती करै लए जाब ने तऽ अहाँ मर भात मांगे लए लिअ ने बजाबै गेल छलियै? अहाँके अहाँके बजाबै गेल छलियै? से कहू ने पहिले बजाबै गेल छलियै? जाउ। बड़ी नहि तऽ लोग गरम छै, पानी अहाँ झोंक के मारब। बजाबै गरम पानी झोंक के मारब, से कहि दै छी। के पकड़ के चूर दे बढ़िया जकाँ। गरम पानी अहाँ झोंक के मशीन जकाँ मारब। चीर देब कथी बुझाइया नहि कहै आँय? छी। कंसनमा से भगवान काम के कोनो कोनो नहि काम रहतै छै, ओकरा। से भर सब गाँव के पहिले। रहतै, रहतै, भर चरखा गाँव के, बनल। अहाँ से कमे ककरा अहाँ घरमे नून चरखा पड़लै, बनल छै, ककरा निर्लाज घरमे तेल हवा पड़लै। कहाँ के रहितै। तोरा से बढ़ि कऽ दुनिया में कोइ छै निर्लाज कहाँ के रहितै बेशरम लोक शरम नाम के ससुर के कमाई कही आबै तऽ सासु के? चक्का मारत अथी कथी कहै छै मुसहरा दवाइ खा के मरि गेल ओ हमरा पंचायती करब जो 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 दोसर के घर में कमाई तऽ चलतौ हमरा लग नहि चलऽ वाला छै हमरा लग नहि चलऽ वाला छै नहि कहै छै अपन दिन बिसरि जाइ छै बुढ़बा एकर मतलब है कि आब दूरे दूरे ई बहना बटैया जे हम ओकरा ससारै छियै अभी तऽ ससारबे केलियै आब आ तऽ तोरा नीक जकाँ पीच दै छियै बताब एहन होइके चाही एनो अन्याय होइ छै जे लड़तै जाकऽ की भेल ये दीदी कथी हेतै से कहू पहिले भन भनायब केना नहि नहि गाँव घरमे एहन अन्याय होइ छै तऽ देखल जेतै अहाँ सब गाँव घरमे नहि रहै छियै कथी होइ छै से भेलै पहिले कहू की? ने। कथी भेलै हन सौंसे गाम हल्ला भऽ गेलै हिनका कानमे आवाज नहि गेलन हैं कहबै तभिए ने बुझबै आवाज तऽ बहुते आबै छै अरे ई ललिया नहि छै दुर्जा ललिए के बात कर छी ओकरे ससुर मिलल रहे हमरा मिलल छला हाँ तऽ हमरा को एना एना मार है जब हमरा तऽ बाप रे बड़ा खराब लगल तऽ हम तऽ सोचलियै तखने जाइ छी लेकिन हमर बच्चा जे स्कूल से आबि गेलै खाय लए खाय लए कहै छलै तऽ ओकरा खाय दे लगलियै वएह लेट भऽ अरे गेलै की भेल हमरा एनाहिते पता चलल तऽ हम गेलियै बुझलखिन हँ। गेलियै तऽ कहलियै हन जे कनिया ई अहाँ ठीक काम करै छियै से पहिले आइ एलियै हन हमरा उकट पुकट के हाथमे दऽ देलकै हन ए। ससुर के मुसा दबाई खिया के मारि देलियै ससुर के मारि देलियै उपटा जेठान पैची बनै केलक, छै सएह ने? चौधराइन बनै छै, हमहूँ मतलब जाइ छियै, की देखै छियै कहलक की आ नहि करै कहलक है। तकर अंत नहि बुझलियै खा के पीच देबै हमरा जे कुछ कह दे तऽ की पिचबै हम दोसर मौगी नहि लागी। उल्टे पिच कऽ ए, खींच देतै से हन ओ देखिए लेबै ना। बालू से, बुझलियै ओकरा से के जीततै जब हम नहि जीतली तऽ अहाँ से जीत हम सुधारिए के जीत जायब अहाँ, पर से ओ कहू अपने आप के पहिले। नंगटीनी तऽ हम एक नंबर के नट्टीन छियै से देखियौ अइया अखने जाइ नहि छी हो तऽ जीतल जाइ छै घरे पर जे छै तुलहन देबै सीतामढ़ी बोलै छियै हाँ बाप रे की कोनो काज छै की कुशल छियै अपने हाँ सब ठीके छी। परिवार? हाँ परिवार में कोन छी हम छी एकटा हमर ससुर छी एकटा हमर सैं छी बूढ़ा कुशल जे सैं छै? दिल्ली छी हाँ बूढ़ा कुशल छथि जा दू टाइम तीन टाइम खाना दै छियै, कपड़ा लत्ता धो दै छियै, जे ससुर के करऽ के चाही पुतोह के से करै छियै। आओर की बाजै छी कते सुंदर से मीठ मीठ आवाज, आ मीठ मीठ आवाज में ई जहर घोरल ये। ओ कहऽ की हाँ? चाहै छथिन? कहऽ कहऽ की चाहै छथिन? बुढ़वा के ते दशा करै छियै। दशा से करै किया एते छियै? दशा करै छियै बुढ़वा के? हिन देखेलखिन दशा करै छियै हिन से? देखे नहि एलै। हाँ? हम लोक कोनो झूठे के नहि कहै छै ना हाँ? सच्चे के कहै छै ना तऽ लोक के लऽ के आबत। ओ लोक के लऽ के आबत। लोग हाँ? हिनका सच्चे के सुनो कहि सुनो देलकैया। बड़ बोलो कहावत में है सासू मोरा गौरी ससुर महदेवा आ स्वामी जी के ईश्वर बनेबे की करे जेबे मंदिरवा। हाँ, हाँ? वाह रे वाह। ससुर के मारबे ने से कहै तऽ छै। सेवा होत, सेवा मिलत, नेवा मिलत, नेवा नहि चाही सएह हमर कमाइ हाँ? छै, एहिना हमरा मेवा मिलैत रहत। की दशा है बुझलहुँ? जे ऊपर वाला देखे है। भगवान से अहाँ हमरा डरू, शराब दियैलियै। भगवान से डरू, अहाँ भगवान हमरा से। शराब दियैलियै, से शराब कहू। दैले। आँय? अहाँके बजाबऽ गेल छलियै? सुधरि जाओ। अहाँके बजाबऽ गेल बुझलहुँ? छलियै? ओहि ससुर से आँय? माफी मांगियो जे भेल से भेल, आइ के बाद एहन ससुर कष्ट से माफी मांगबै कि हम ओकरा लात देबै से हम ने लात बुझब। देबै? आँय? आँय? हमर ससुर जी तऽ हम ने बुझबै, अहाँ हमरा बहुत ज्ञान देबै आइ बहुत ने? छियै ने, काल्हि अहूँ सासु बनबै। अपना बुझलियै? बतारी में बह में पटका पटकी आँय? इंडा अहूँके पर काल्हि होइत रहू, बेटा परसू से बेटी नहि हो। देखलकौ। आरामा ला हाथ के दिन रहू, आरामा लागल रहू लोग। आ जे दिन जे अहाँके मतारी बेटा में पुतहु के एक पुतहु एकटा गहूम लऽ के जे बरफ कीन देलकौ बेटा के मतारी अथी बह से तऽ मतारी झोटा धने ओ, इंडा पर लसारैत एहिके रहौ। आ मतलब तो हमर पद्धति करबे रे बुढ़िया बुढ़ा भऽ गेलै। अहाँ तो देखने हमर घुरै पद्धति- छियै गाँवमे रे तो गाँव। हमर पद्धति ककरा करबे घरमे रे। की बनै है? आ तो के देखने की घुरै खाइ छै है? रे, रे तो देखने हैं? घुरै छै बोहक पोता बड्ड तू। क्यों हाँ? जे अखनो सुधर जाओ, नीक बात हाँ, कहै कथी छी। सुधर जाओ? बुझलहुँ? कथी सुधर हम जाओ? तऽ जाइते की छी। सुधर जाओ? बुझलहुँ, सुधर की जाओ। सुधर जाओ? नहि तऽ भगवान हाँ? नीक नहि है। के तोरा नहि पिलुआ नीक पर होतौ। पिलुआ। पिलुआ तोरा फड़तौ, जाओ। तोरा बौह के फड़तौ, तोरा बेटा के फड़तौ, तोरा सात खानदान के फड़तौ। नहि कहै जे सात सात खानदान के चीरा पर जाके हेक देबौ बोहक पर तऽ हमरा यहाँ पंचायती करै ले तऽ। आ बुढ़बा तू आ जते बहना बाटा के छौ बाँट ले। हमर पंचायती दोसर करै आँय? हमर पंचायती दोसर दोसर के हम चढ़ चले देबै। कथी आँय? भेल कनिया, कथी लए चिचियाइ छी? हाँ, आँय? जरल पर नीमक उहो दर रे दर रे रे बुढ़बा तोरा चलते की भेल? तोरा के किछु कहऽ जाहि तोरा के मतारी आ बह पटका पटकी इंडा पर करै छै तऽ लोक लोग आरामा लागल रहै छै देखऽ ला से बोहक पता हमरा कहे कि सम्हर जो ओकरा ई मजाल के की कहलक? तू ककरा की कह गेलियै से ने सोच। हम भर टोला में तू जे कहै छै गाँव में हम ककरो तू हमरा ककरो दशा करैया। ककरो नहि। ए, बे, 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 आरो बारो बारो, बे, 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 बे। नहि ककरो है, नहि ककरो किछु कर। हाथ तोड़ देबो। टांग धरबा इन्ना खबा बुझले दादा के कह जाइ छै रे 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 दादा के कह जाइ छै दादा के कह जाइ छै। नहि ककरो कहै छै कलिया। कहबै तू ककरो? नहि ककरो। कि पुतो ससरैया हमरा? उठ उठ। नहि कहै छै। उठ ले, उठ उठ ना, उठ ना कि उठा दिया। उठ उठ जो दक्षिण मुँह के रास्ता धले, दक्षिण मुँह के रास्ता, दक्षिण मुँह के रास्ता धर, धर दक्षिण मुँह के रास्ता। बोहाक पोता रे आब कोनो अबै छै हमरा उपराग दिए तऽ ओकरा बतबै छै तब एहि बुढ़वा के कामे तमाम खो देबै। दू सेट धऽ लेलियै हन, 3-4 पल्ला साड़ी धऽ लेलियै कनिया ले। कते दिन के बाद बाहर से जाइ छै ने घर, कनिया हमरा देखते मात्र खुश भऽ जेतै, हमहूँ कनिया के देखते मात्र खुश भऽ जेबै। मारतै ससुर के तब लोग कहै ला जे तब सुनै लोग छियै कसुर बा मारतै। हम गेल रही ओहि दिन कहलियै हम गेल छलियै घर पर। हाँ। बाप रे, अहाँ जे कर से नटिन है उ, हाँ। से नटिन है मत पूछू। बाप रे बाप, हमरो उकटि देलकै, लेकिन हमहूँ नहि छोड़लियै, हमहूँ जे कहलियै से कहलियै। देखथुन कहा कही केला से नहि हेतन, हमहूँ गेलियै, हमरो से लड़लै, एतेक लड़ान हमरा से लड़लै हन जे की कहै ने। हमरा तऽ कहै ससुर के मुँह से दवाई खिया के तू मारि देलही। आइ तक कोई गाँव में सुनलकै हन जे ससुर के मुँह से दवाई खिया के मारि देलियै? अरे अपना पेट से बात लऽ लऽ के बाजल, ककरो कलंक देलक। ओ अपने करै छै तऽ जेहने रहै छै, जे जेहने छी कहै छै कि ने अपने तेहने दोसरो के बुझबै। उंगली जे कोई बतबे है, एगो उंगली ककरो दिस ते तीन उंगली केम्हर घुमल रहे अपने दिस पहिले दोषी अपने तऽ जकर दोसर के के उंगली अपन- देखेतै सुनो तऽ जकर अपन उंगली टेढ़ रहै छै तऽ दोसरो तरफ झाँकै छै जे ओकरो तरफ एहने उंगली टेढ़ हेतै तऽ ओकरा एना नहि हेतन ओकरा मंगला के फोन करथुन ओकरा फोन कऽ दै छियै? हँ ओकरा फोन कऽ कऽ कहथुन जे बौआ नहि एबै घरे तऽ बाप नहि बचै वाला छौ आ बापो ने बते समाज में जे दू चार गो दस गो लोग सुने ओकर परिवार के वो खराब भेल जाइ छै खराब भेल जाइ छै कि हैं? एना देख कऽ हिनको बेटा पुतोह मारतन हमरो मारत हमरो पुतोह मारत तेसरो के मारतै चारिमो के मारतै कड़कियो के मारतै सबके मारतै हाँ वएह के डर है ना ताहि लऽ कऽ घर पर जाके दशा कऽ देलियै जे कहबाक छलै कहि देलियै हम। कतबो आब दशा साँझ मे ओकरा केलखिन फोन हम हँ, कऽ दै छियै दशा केला से नहि हेतै जब तक ओकर घर वाला नहि हेतै दोसर जे मारतै पिटतै तऽ हँ, से कहतै जे तऽ- हमरा मारलक पिटलक केस मोकदमा कऽ देतै तऽ और ओ लफड़ा खराबो है करतै फसाइयो देतै से पहिले कतौ कहू। उल्टे हमरा घर पर आयल छल मारै लए माता पिता होइ छै गंग- देखिए केना की करे कहाँ गेलियै लाली दी हम छी दरभंगा वाली बाप रे गोर लगै छी दीदी आउ ने बैसू गोर ने जे लगै छी तऽ हमरा तऽ केना दूर कहे हंसमुख चेहरा है आउ ने, आ ने, एहन बैसू जे ने। छियै से नीक बुझाइ है बैसू बैसे ला हम नहीं एली हन बुझियौ एक तरह से उपरागे दिला एली हन उपरा जे देखियौ हमर कोन धिया पुता छै जे काका भनसा घर में है भरि गांव हल्ला है अहाँ जेना ससुर के मारे पीटे छियै जे नीक करै छियै बाप रे बाप बाप रे बाप रे, बाप भर गांव के लोग हमरा घर आके हमरा हाँ, हाँ, बुझाइए जेना पछताव। कि हमरा खौंझाबैया खौझाबै आब हमरा बुझाइए ना खौंझाबैया हमरा लोग कहै छी सुधरि जाओ हमरो तऽ है ससुर हम कहाँ एना मारै छियै सुधरि जाओ अहाँ अपना आँख से देखलियै या देखलियै ने हमरा लोके सब कहलक हाँ तऽ लोग कहलक तऽ लोग अहाँके अपना बुढ़बो से हमरा देखाओ। कहलक कि हमरा एना एना मारे है पुतोह बेटा बाहर है एना कहै छै अपने जे करै छै ने लोग ओ हाँ। ककरो नहि कहै छै दोसर के जरूर कहै छै हाँ। मार खायब तऽ खायब टाटी फाड़ के बतियाएब बाप रे दोसर के टेटर देखेलखिन हेँ। कथी दोसर के टेटर देखेले एहन छियै तभिए ने गेलियै देखू कहै प्रेम से नीक जकाँ आयब हमरा घरे तऽ हम पीढ़ी दे बैसला पटिया दे बैसला देखियौ- अगर ई उपराग दिए लिया हमरा माथ पर चढ़ के तांडव करै लिया तऽ हमरा अहाँ नीक जकाँ तब नहि चिन्हले छी तब हमरो हम अहाँ माथ नीक पर चढ़ जकाँ के नहि मुँह चिन्हने तमे लेप नहि छियै करै छी हम एहन नंगटीनी छियै से तऽ मालूमे होत अहूँ से ज्यादा छियै बुझलियै नंगटीनी कि छी नहि तऽ कथी हमर भाव उखाड़ लेब हमर भाव भाव की उखाड़ घाव लेब सरका अहाँ? देब आँय? आ भाव नहि कहै छै निकाल कथी? निकाल हमरा कथी गाँव निकलू से ये? निकाल हमरा गाँव से अहाँ ससुर हमरा नहि बुझिए जे ना, ससुर के हमर मारै छियै ससुर पीटै तोहर छियै भतार छौ। तोरे भतार हो हाँ, तोरे तैं यार हो लगै बुझलियै छौ, कि नहि तैं लगै हम छौ अपने तोरा। सात नटी के ना, एक एक हमर नटी छी साउस बुझलियै तऽ कि मर नहि गेलै लेकिन तोरा साउस हमर गेल। साउस चाही तोरे ससुरा साउस, ए जा जा ससुरा साउस। बाप रे, हमरा सुआए। हमरा ससुर के बहू चाही तो दोसर तू ही बहू बुझले छही। हाँ हम तऽ पुतोह ए, छियै, ज्यादा ससुरै नहि छियै। अथी कर, बुझलियै कि पुतोह नहि? छियै, ससारै छियै आ तों? ससारे छी तऽ हाँ? ससुरे के तीस किया ससारिया बड़का? हमरा लग नहीं तीस चलतो किया ए बड़का? तीस तू तोरा ओकर मारे बहू छै ना? तीस हमरा किया हाँ? मारत बाप चल रे जाओ एहन मम्मी कहि दै कथी छियौ। चल जाओ हैं चल जाओ हमरा अंगना में से मार मार हम सब मार से कहे लोग इधर से रोगी नहीं ना लागे हमर बुझलियै कि ससुर नहि तोहर नहीं घर वाला छौ तैं तोरा टीस मारै छौ अरे घर एना वाला नहि छै, हाँ घर वाला हमर नहि तऽ उदन ससुर पाना छी, जे करही से हमर नहि चलतौ। ससुर छी तोहर हमर ससुर छी। ससुर छी तऽ ससुर से तैं मारै छी रे? वाला वाला से आलो आला कथी? दर्द होइ छौ ने से आला कनिया कथी ए लए की कहथिन हाँ। बाप रे मत झगड़ा नहि पूछू करू, झगड़ा झगड़ा नहि करू। हम तऽ सुधारि दितियै बड़का बड़का कब की? सुधार हमर पुतोहुए के कोनो गलती हेतै तऽ सुधार के गलती छै बुढ़वा तऽ अहूँ तऽ तेहने छी की कहली, की हमरा कहली? कहलियन कुछ और आइए की कहली हे, हे, बुढ़वा रे? की बाप रे, कहली रे? बाप रे, की कहली रे? देख, तोरा सामने तोरा भाता के मारै छियौ रे। तोरा छोड़ दे, हे, अरे बाप रे बाप रे, छोड़ दे। अरे बाप रे बाप मुआरि देतै हे, बड़ खराब। हम चल भाग अपना घर में एबे नहि करब। यार भाता के बच्चा भी न गए बच्चा भी न जेना के से रहते ने मौगी के टीस मारैत रहल अब तो जाइ छै कह कह हम नहीं ककरो कहलियै ये किछु किछु नहि तोड़ देबो तोड़ देबो अरे बाप रे बाप आगे आगे की आगे मारैत रहै छै की बिगाड़लो अहाँके की बजले है तो कि हमरा पुतोहे के गलती होता है हमरा पुतोहे के गलती ले ले हमरा भेलो अहाँ से झगड़ा करैया ले ले कह हम ककरो अंगना घर जाइ छियै कुत्ता से मुतबाब आ तो की बजै छी? अरे बाप रे गए गए अरे लोग मैं गए मैं बाप रे बाप रे बाप रे बुझै की छौ बुझै की जा छौ? जा जा की कर छियै बाबू बाप कै दिन भऽ गेलै ने बाबू के नहाय तऽ कहली नहा दै छियै ताहि लए कहने छथिन कि नहि नहायब नहि नहायब आ ओतबे नहि कुत्तो नहि छोड़ लेले छी बाबू के पैर छोड़ पैर छोड़ उठा की भेला कह बाबू हमरा लचल ठाम नहीं मार दे तो हमरा बाबू ने हम सबटा अपना आँखि से देख लेलियै आप सबटा अपना आँखि से देख जहिया लेलियै से गेला एको दिन नहि रहै छै मारि नहि खाइ छी तू शांत रह ना इहे दुआरे वहाँ सब कमा कमा के पैसा भेजाबै छलियौ जे खो चौकस रह हमरा बाप के पीटत रह। पाइ पठबै छी? ए, कहै छै हमरा एकोटा रुपैआ नहि पठबैया। बोल, इहे दुआरे तोरा पाइ कमा कमा के भेजबै छलियौ जे खो देह बनो हमरा बाप के पीटही। हे बोल ना, बाज ना, किया ने बजै छी, किया ने बजै छ, बोल ना। गलती भेलै। ई ससुर लगतै, बाप समा लगतौ, तोरा घर में तोर भजाय नहीं तो पीटत तो बाप के मन लगै। गुट्ठी हम तोड़ देबो, तोड़ देबो गुट्ठी। अरे बा, कनिया है तू तो नहीं बात। कते हम मन में अरमान लऽ के आयल रही हैं, कते सपना सजने छली, 3-4 पला साड़ी लऽ के एली मोगिया ले, दू हाथ के चूड़ी लऽ के एली हैं, जे कहली हमर बहु पेरत सुंदर है कने ते ऐ चल एकर हट रे बाबू, तू हट रे, कने हम पी जेबै। नहीं बारी बाबू, नहीं बारी। आब नहीं करबै। गलती है तो निकल घर से, निकल हमरा घर से। नहीं, हम कतऽ नहीं जेबै? निकाली रे बाबू, लोग हंसतो, तोरे पर हंसतो, हमरे पर हंसतो। बाबू तो तू हमरा एको दिन कहल हा, एको दिन फोन तू केल हा जे हमरा साथे ते नहीं करे हमारे है पीटे है? रे बौआ, नहीं करे चलियो रे, नया नौकरी लागल छौ, नौकरी छूटि जेतौ, बुझली ना, तोहर तामस देखने छियौ ना, ताहि लए कऽ कहलियौ नहीं फोन केलियौ। बाबू, हमरा से गलती भेल। नहीं तो आब एकरा घर में रहे ही नहीं देबै, निकल, निकल घर से, रे हम बाबू, ओनाहिते रहब। एकरा समझा बुझा दे रे, रे आखिर छौ तोहर कनिया ने बियाह कऽ करने छी, लोग की कहतै? आँय? लोग कहतै कि जे बुढ़वा किछु केलकै तैं निकालि देलकै हमरे लोग। आ ओना लोक नहीं दूषित होता, ओना नहीं दूषित होता कि पुतहु भऽ के ससुर के मारै है, नहीं दूषित होता लोक सब। ककरो नहि कहै छलियै, हम कहने छलियै, लोक सब सुनै छलै ना, टाइम कऽ कहै छलै, ताहि लए हमरा मारै छल। नहीं किछु बाबू, कहै। हमरा से गलती भेलै, आब गलती ओना नहीं, पाइ पकड़ के माफी मांग, माफी मांग। जा, माफ कर देलिया, माफ कर देलिया। देखो, संतान जे होइ छै ना, कतबो केहनो होइ छै तऽ ओ संतान होइ छै। तो हमर संतान भेला, तो हमर बेटाके कनिया छै, हम तोरा बेटी जकाँ मानै छियै, तब हमरा एते कष्ट भेलै बाबू। अच्छा ठीक है, काना काना नहीं, काना नहीं, चुप लो, पकड़, चल घर चल। अभी दाल एकटा बूटी साबुन बिस्कुट सब। निकाल के दे दियौ बाबू के नहा। चल चल बाबू, चल अंदर चल, चले जो ना, हम दलान पर छी। ना दलान पर चल, अंदर चल।